आइ पुनः अपना मातृभाषाके अनुराग हमरा अहाँ सभक समक्ष फेर अनलक। हमर उद्देश्य अछि जे नव पीढ़ीके जे युवा वर्ग छथि हुनका परिचय भेटनि जे हमर ई मैथिल साहित्य मैथिली साहित्य जे यऽ कतेक समृद्ध अछि। एहिमे अनायास आइ एकटा नाम हमरा याद पड़ि गेल, ओ नाम छथि राजकमल चौधरी। वास्तवमे राजकमल चौधरी जी जतबे दिन रहलथि एहि धरती पर बहुत किछु लिख कऽ गेला, एहिमे कोनो दू मत नहि। हमरा याद पड़ैत अछि, हम जखन 10वींमे पढ़ै छलहुँ तऽ मैथिलीके पाठ्यपुस्तकमे एकटा कथा छलै, कथाके शीर्षक छलै ललका पाग। ई ललका पाग कथा ओहि टाइममे मैट्रिक जे टाइममे हमसभ टेंथमे छलियै, अवस्था कम रहितो एतेक संवेदनाके छूने छल जे पुनः राजकमल चौधरीके आओर रचना पढ़बाक उत्कण्ठा ओही क्षण जागि गेल। बादमे औरो औरो रचना सब देखलियनि हुनकर, जेनाकि एखन हमरा हाथमे एकटा रचना अछि, हिनकर हिन्दीके रचना छियै मछली मरी हुई, देख सकै छियै। मछली मरी हुई ई हिनकर हिन्दीमे रचना कयल गेल अछि, एकटा उपन्यास छै। सबसँ पहिले राजकमल चौधरी जीके किछु जीवन वृत्तिके बारेमे हम बतबऽ चाहै छी। हिनकर जन्म 13 दिसम्बर 1929मे भेल छलनि सहरसा जिलामे। 1947मे ई मैट्रिक पास केलखिन। बी एन कॉलेज पटनामे इंटरमीडिएट आर्ट्समे नामाङ्कन, किन्तु ओकरा छोड़ि भागलपुर आबि इंटरमीडिएट कॉमर्समे प्रवेश केलनि। आर्ट्ससँ कॉमर्समे आबि गेलखिन। मारवाड़ी कॉलेज भागलपुरसँ 1950मे आइकम, तत्पश्चात 1953मे गया कॉलेजसँ बी कॉम केलनि। 1953मे ओ गया कॉलेजसँ बी कॉम केलखिन। लेखनके शुरुआत तऽ भागलपुरेसँ भऽ गेल छलनि, लेकिन जखन शिक्षा पूरा भऽ गेलनि तऽ हुनकर अधिकांश जीवन कलकत्तेमे बितलनि। कलकत्तामे रहि कऽ मैथिलीके जतेक सेवा राजकमल चौधरी जी केलखिन, प्रायः मातृभूमिमे रहि कऽ मिथिलाञ्चलमे रहि कऽ सर्वसामान्यसँ नहि भऽ पबै छै। हुनकर प्रकाशित किछु हिन्दीमे रचना अग्नि स्नान, शहर था शहर नहीं था, नदी बहती थी, ताश के पत्तों का शहर, देह गाथा, मछली मरी हुई उपन्यास, 20 रानियों के बाइस्कोप, एक अनार एक बीमार लघु उपन्यास छियै, मुक्ति प्रसंग, कंकावती, इस अकाल बेला में ई कविता संग्रह छियै, इस अकाल बेला में ई कविता संग्रह छियै, मछली जाल, सामुद्रिक एवं एवं अन्य कहानियाँ, कहानी संग्रह सब। आ मैथिलीमे जे ई रचना केलखिन हेँ ताहिमे आदि कथा, पाथर फूल, आन्दोलन उपन्यास छियै, स्वरगन्धा कविता, राजकमलक कविता संग्रह, एकटा चम्पाकली एकटा विषधर, एकटा चम्पाकली एकटा विषधर। आओर बहुत सारा बंगला भाषासँ मैथिलीमे अनुवादके काज ई केलखिन। मूल बंगला भाषासँ एकटा शंकरके उपन्यास चौरंगी आओर बानी रायके उपन्यास चोखे आमार तृष्णा, चोखे आमार तृष्णाके हिन्दी अनुवाद सेहो ई केलनि। ई तऽ भेल हिनकर कृति जे ई केलखिन हँ। एकर अतिरिक्त हमरा आइ जे प्रसङ्ग लऽ कऽ हम आयल छी, ललका पाग परमे किछु हम चर्चा करऽ चाहै छी। ललका पागमे राजकमल जी अनमेल विवाहके सजीव चित्रण केलखिन हँ। कए बेर होइ छै अगर बर जेहन छथिन तऽ हुनकर कनिआँ नहि ओहन होइ छनि, कनिआँ जेहन छथिन तऽ बर नहि ओहन होइ छनि। तऽ एहन तरहके बात अपना मिथिलाञ्चलमे प्रायः पहिले बहुत ज्यादा होइ छलै। हुनको सङ्गे लगभग शायद इएह सब भेल छलनि, किया तऽ हमरा कथनानुसार ललका पाग हुनकर ऑटोबायोग्राफी बुझाइ छै। ओहि कथामे जे नायिका छै तिरु, 13 वर्षके अवस्थामे बढ़ि कऽ तार भऽ गेल। ओहि तिरुके बाप नहि छलै, भाय कलकत्तामे कमाइ छलै। ओ अपना बहिनके विवाह राजकमल चौधरीसँ कऽ देलखिन। राजकमल चौधरी जे अपन एकटा ओहिमे ओहि कथामे जे एकटा अपन चरित्र रखने छथिन हुनकासँ कऽ देलखिन। तिरु जखन अपना सासुर अबै छथिन तऽ ओहि कालमे साउस खूब हुनकर आदर सत्कार कऽ कऽ हुनका लऽ जाइ छनि, लेकिन अवस्था तऽ बचपनेके छलनि। घर गेली, घर गेलाके बाद खिड़कीसँ हुलकी मारि कऽ पाछाँ तकलखिन तऽ पोखरि छलनि। हुनका बड़ मन प्रसन्न भेलनि, चलू स्नान करबामे कोनो दिक्कत नहि। आ ओ अपना साउसके पुछलखिन जे माँ एहि पोखरिमे स्नान कऽ सकै छी? ओ माँ जे रहथिन एहि ललका पाग चरित्रके जे नायक छलखिन हुनकर माँ जे रहथिन ओ सौतेली माँ रहथिन। ओ आओर लगा बझा कऽ हुनका ततेक ज्यादा कान भरलकनि जे ओ कनिआँ पर बहुत ज्यादा क्रोधित भऽ गेलखिन। परिणामतः एकर परिणाम ई भेल, अगिला दिन देखल गेल तऽ पोखरिके घाटपर ठीके भीजल साड़ी राखल। पूरा गाम तऽ बुझिते छियै मिथिलाञ्चलक गाम केहन होइ छै, बहुत सारा अहाँके भेट जायत एहन एहन खबरके पसारनिहार। पूरा गाम, सौंसे गाम ई बात पसरि गेल जे फलाँ बाबूके कनिआँ पोखरिमे काल्हि एलखिन हँ दुरागमन भए कऽ आ पोखरिमे स्नान करै लए चलि गेलखिन। बस दुनू गोटाके बीच द्वन्द्व एहिठमा फँसलै। एकर प्रतिफल ई होइ छै जे ओ नायक तिरुके कहियो अपन पत्नी नहि बुझलखिन। एकठाम रहितो दूगो आत्मा एक आत्मा नहि भऽ सकलै, जखन कि तिरु एक निश्चल स्वभावके मैथिलानी छली। परञ्च एहिठाम अपन जे ई मैथिल समाज अछि, पुरुष प्रधान समाज, एहि पुरुष प्रधान समाजमे पुरुषके कतेक वर्चस्व छै एहि चीजके एहि ललका पागमे बहुत सुन्दर जकाँ राजकमल जी लिखलखिन हँ। अन्तमे ओही गामक एकटा केओ भोला डॉक्टर रहै छै, ओ भोला डॉक्टर राजकमल जीके कहै छथिन जे जखन अहाँके एहि कनिआँसँ गपे सपे नहि रहैए तऽ फेर तऽ अहाँके विवाह करैए पड़त, अहाँ दोसर विवाह कऽ लिअ। ओ नायक ललका पागक जे नायक छथि ओ तैयार भऽ जाइ छथिन विवाह करबाक लेल। लेकिन सबसँ मार्मिक दृश्य तखन अबै छै जाहि दिन विवाह छलै। तिरु सेहो छलखिन ओही अङ्गनामे, ओही घरमे। तऽ बर बनैके लेल घर एलखिन सजैके लेल नायक। तऽ तिरु अपना पति दिस ताकि एक कहलखिन जे गोर लगै छी, आइ अहाँ बड़ सुन्दर लगै छी देखैमे, मोन होइए अहीँसँ बियाह कए ली फेरसँ। ई बात सुनि कऽ एकर कोनो प्रत्युत्तर ओ नहि देलखिन नायक। हम एहिठाम ककरो पक्षधर नहि छी, हम तटस्थ भऽ कऽ ई बात बाजि रहल छी। एहिठाम ओ तिरु जरूर कहलखिन हँ जे मोन होइए जे फेर एक बेर अहाँसँ बियाह करी। आब सोचि सकै छी एहिठाम नारी संवेदनाके। परञ्च ओ बिना किछु उत्तर देने घरमे सँ बाहर निकलऽ लगलखिन। परञ्च हुनका माथ परमे पाग तऽ रहनि नहि। तखन तिरु हुनका हाथ पकड़ि कऽ घर फेर लए आनै छथिन आ कहै छथिन जे अहाँ जे जाइ छी बियाह करै लए, बिना पागके जे जेबै तऽ अहाँके बियाह हैत, पाग पहिर लिअ। आ तिरुके आँखिसँ अश्रु प्रवाह होबऽ लगै छै। ओ पाग पहिरा कऽ आ विवाह करऽके लेल हुनका स्वच्छन्द छोड़ि दै छथिन। तऽ ई छियै त्याग, एकरा त्याग कहै छियै। मैथिलानी हमर मिथिलामे, हमरा मिथिलाके संस्कृति कतेक स्वस्थ संस्कृति अछि, एकरा जरूरी छै जे आइ काल्हिक जे नव पीढ़ी कमसँ कम जे मिथिलाञ्चलमे छथि, हमर ई वीडियो तऽ प्रायः वएह बुझि सकता जिनका मैथिली भाषा अबै छनि। हम हुनकासँ विशेष अनुरोध करब, किया तऽ हमहूँ प्रवासी जीवन जीबै छलहुँ, विगत 3-4 सालसँ हम गाँवमे छी, तऽ अनुभव केलहुँ हँ जे किछु समाजमे विषमता बहुत ज्यादा बढ़ि रहल अछि, नैतिक ज्ञानक कमी भऽ रहल देखऽमे आबि रहल अछि। तऽ हम नव पीढ़ीके लेल इएह सन्देश देबनि जे साहित्यसँ जुड़ू, साहित्यके पढ़ू आ सङ्गहि अपना मातृभाषाके प्रति अनुराग बनेने राखू। आइ बस एतबे, फेर दोसर दिन। जय मिथिला, जय मैथिली।